तऽ ओकरा तऽ कंट्रोल बॉडी जे शिक्षा समिति तऽ छै शिक्षा ओ तऽ समितिमे करतै। देखियौ, हम अदालतके जे ओहूके निर्णय आयल छै, बीरगंज सॉरी कलैया ओनी अपनेके विद्यालय एहि चीजमे उच्च अदालतमे मुद्दा कयले छलियै। ओहिके ई विद्यालय सब भी एहि एहि प्रकारसँ शुरू भेल रहै। जी जी तऽ अपनेके जानकारी होतै कि ओहिके मेयर सब ई सब आगाँ बढ़िके ओहिके फेरूसँ बन्द करबेलथिन। मुद्दा जितलाके बाद विद्यालयके ओहिके कार्रवाइ रहलै। हम ओहि चीजके प्रतिलिपि सेहो एहि शिक्षा शाखाके जमा केलियै। हम अपन दायित्व बुझिके। लेकिन ओहिठाम कोनो अहाँके एहि चीजके अथी नहि छै। एहि की होइ छै कि कानूनमे तऽ लिखल तऽ शब्द उएह रहै छै, वर्णन कोन हिसाबसँ अहाँ घुमा सकै छियै ओ एहिके व्यक्ति सब घुमबै छथिन। अहाँके शिक्षा समितिमे चलबै के छै से? चलबै छथिन मेयर साहब, अध्यक्ष होइ छथिन, सचिव होइ छथिन ओहिके शिक्षा प्रमुख जी। लेकिन ओहिमे 10 आदमी के छै, तऽ आब चलबी के छथिन? मानि लियौ हम कहै छी कि मेयर साहब कहै छै, मेयर साहब कहै छथिन, मेयर साहब कहै छथिन एगो समिति बना के अनुगमन करू, तऽ शाखा कहै छथिन ओ दायित्व हमर सबके छै। तऽ दायित्व तऽ पूरा होय पड़लै ने कि अहाँके दायित्व छै, तऽ अहाँ अपन दायित्व केना नहि पूरा करै छी? अहीँके दायित्व रह। जाहि विद्यालयके ओहि 14 गो विद्यालयमे अहाँके एको गो कोनो चीजके अपनेके एफिलिएशन नहि भेलाके बावजूद ओ विद्यालय तहियासँ आइयो के समयमे चलि रहल छै, ओ कैला नहि तहियासँ ओ शिक्षा शाखा कार्रवाई कऽ रहल छथिन? ई क्वेश्चन हम अहिए नहि उठा रहल छी, हम भीतरोमे उठबै छी। कैला हम जाहि जगह पर छी ओहि तऽ हमरा एहि चीजके लड़ही पड़तै। आ ओनतहु हम समाजके काजमे हरदम आगाँ रहै छी। चाहे एगो हम प्राइवेट इसकुलके फाउंडर भेलाके बावजूदो हम एक एकीकरण विद्यालय विद्यालय एकरूपतामे हम नगरपालिकाके साथ छलियै, कै लागी छलियै? कहीं ने कहीं जे अहाँ सबके कहैके हिसाबसँ तऽ हमरे सबके कमाइ ओहिमे मरि रहल छलै। तऽ हमसब ई बुझै छी कि समाजमे 10के हित केना होतै, ओहि काम चीजमे कभी भी आगाँ बढ़ै।